नमस्कार, अपन न्यूज में स्वागत है। शुरू करब हेडलाइंस। जनकपुर महानगरपालिका में आग लगी, लाखों के क्षति। सरकारक नीति आ कार्यक्रम में 6टा संशोधन प्रस्ताव पेश, कांग्रेस फोरम आ राजपा से संशोधन प्रस्ताव। प्रधानमंत्री आ मंत्री सबसे संपत्ति विवरण सार्वजनिक, मंत्री रघुवीर महासेठ सबसे धनी मंत्री। 11 वर्षक बाद राजविराज विमानस्थल शुरू होबय जा रहल, बुध दिन परीक्षण उड़ान कयल गेल, किछु दिन में नियमित उड़ान। आ ट्विटर फॉलोअर्स के ब्लॉक नहीं करा, अमेरिकी राष्ट्रपति ट्रंप के न्यायाधीशक आदेश। अब समाचार विस्तार से। जनकपुर महानगरपालिका वार्ड नंबर 1 मिल्स एरिया में आगि लगी भेल अछि। जनकपुरक सीता चौक निवासी लाल बाबू शाह संचालन करैत आबि रहल new Ram Janaki battery centre में आगि लगी भेल अछि। आइ भोर में करीब 5:30 बजे दुकान बंद रहल समय उक्त बैटरी सेंटर में आगि लगी भेल अछि। आगि लगी से दुकान में रहल वीपीएस बैटरी, तार, सेटअप बॉक्स लगायतक सामान सब जरला से करीब 50 लाख मूल्य बराबर के क्षति भेल दुकान संचालक शाहक कथन छनि। आगि के धनसा पुलिस आ स्थानीय के सहयोग में नियंत्रण में लेल गेल अछि। आगिलगी के कारण आ क्षति के विषय में अनुसंधान भ रहल आ शीघ्र सत्य तथ्य के जानकारी कराब धनसा पुलिस जनौने अछि। सरकारक नीति आ कार्यक्रम में 6टा संशोधन प्रस्ताव पेश कयल गेल अछि। आइ काल्हि प्रतिनिधि सभाक बैसार में सरकारक नीति आ कार्यक्रम ऊपर परामर्श में भाग लैत प्रमुख प्रतिपक्षी दल नेपाली कांग्रेस, संघीय समाजवादी फोरम आ राष्ट्रीय जनता पार्टीक सांसद सब 6टा संशोधन प्रस्ताव पेश कयलनि। नेपाली कांग्रेसक 17 गोटे सांसद सभक दिस सँ नेता डॉक्टर मिनेन्द्र रिजाल पेश केने संशोधन प्रस्ताव में नीति आ कार्यक्रम पेश करैत काल राष्ट्रपति विद्यादेवी भण्डारी प्रतिनिधि सभाक सभामुख आ राष्ट्रीय सभाक अध्यक्ष के संबोधन में अपमानजनक पदावली प्रयोग केने कहैत एहिमे संशोधन कर मांग केने अछि। नेता रिजाल बलिदानपूर्ण संघर्ष प्राप्त संसद सभामुख आ राष्ट्रीय सभाक अध्यक्ष जकाँ सम्मानित पद के अपमान हेबाक जेहन राष्ट्रपति संबोधन केने कहैत आपत्ति जनौलनि। ओ संसदक मर्यादा ऊपर आँच अयबाक जेहन राष्ट्रपति सँ भेल संबोधन के सामान्य त्रुटिक रूप में नहि लेल जेबाक सरकार के गंभीर ध्यान आकर्षण करने छथि। संघीय समाजवादी फोरम नेपालक सांसद सब प्रदीप केवाली, राम साहेब प्रसाद यादव, सुरेंद्र कुमार यादव आ रेणुका गुरुङ, राष्ट्रीय जनता पार्टी नेपालक सांसद अनिल झा संविधान संशोधन कयल जेबा में मुख्य बुंदा नीति आ कार्यक्रम में सुधार मांग करैत संशोधन प्रस्ताव पेश कयलनि। संघीय समाजवादी फोरम नेपालक सांसद प्रदीप यादव सरकार सँ आनल गेल नीति आ कार्यक्रम शहीद सभक अपमानजनक सेहो केने कहैत असंतुष्टि व्यक्त कयलनि। कार्यक्रमले संविधानका संविधानले राखेको संशोधनको अपेक्षामा थुप्रै त्रुटिहरू रहेका छन्। मधेसी लगायतका सम्पूर्ण समुदायका संविधानमा स्वामित्व बढाउन सपना बाँट्ने काम मात्र भएको छ। सभामुख महोदय, मलाई लाग्छ त्यो नीति तथा कार्यक्रममा 5 वर्षभित्रमा यो सरकारले पहाडदेखि हिमाल मधेससम्म सबै बाटो बनाइदिने, ढुकुटी खाली छ। राष्ट्रीय जनता पार्टी नेपालक सांसद अनिल झा देश के शांति आ समृद्धिक बाट में आगा बढ़ाबय सेहो संविधान संशोधन क आगा बढ़बाक विकल्प नहि रहला सँ सरकारक नीति आ कार्यक्रम में ई बुंदा राखल संशोधन प्रस्ताव पेश कयल गेल स्पष्ट कयलनि। थिएन र त्यो बाँकी पार्टीहरूले बनाएर छोड्यो सभामुख महोदय, र मधेसी जनता र हामी मधेस केन्द्रित दलहरू त्यसका विरुद्धमा थियौं। त्यो संविधान संशोधन नभएसम्म हामीले शान्ति र स्थिरताको कुरा गर्छौं भने त्यो कदापि सम्भव छैन। केही समयको विश्राम लिने क्रममा हामी यहाँ आइपुगेका छौँ। तर यदि संविधान संशोधन भएन, ती मागहरू सम्बोधन भएन भन्ने कुनै पनि हालतमा यो शान्ति र स्थिरताको कुरै हुन सक्दैन सभामुख महोदय। त्यसैले यदि शान्ति र स्थिरता चाहिएको छ र त्यो यदि हाम्रो समृद्धिको लागि पहिलो शर्त हो भने संविधान संशोधन सबभन्दा पहिलो भन्दा पनि पहिलो शर्तको रूपमा यहाँ राख्नु पर्दथ्यो। महत्वपूर्ण सांसद यादव सुखी नेपाली आ समृद्ध नेपाल बनाबय सेहो सरकार अपन नीति आ कार्यक्रम में मधेसी जनताक मांग अनुसार संविधान संशोधन करबाक प्रतिबद्धता सहितक बुंदा आनल जेबाक तर्क केने छलथि। प्रधानमंत्री आ मंत्री सभक संपत्ति विवरण सार्वजनिक भेल अछि। प्रधानमंत्री तथा मंत्री परिषद कार्यालय प्रधानमंत्री सहित 18 मंत्री आ 4 राज्य मंत्रीक संपत्ति विवरण सार्वजनिक केलक अछि। संपत्ति विवरण अनुसार प्रधानमंत्री केपी शर्मा ओली संग हुनकर धर्मपत्नी राधिका साक्य के नाम में भक्तपुर में 2 आ झापा में 1 घर अछि। बैंक खाता में 42 लाख रुपया अछि। हुनका संग 18 भरि सोनक गहना रहल अछि। रक्षा मंत्री ईश्वर पोखरेल संग ठोखा में श्रीमती के नाम में घर आ झापा में 12 कट्ठा जमीन रहल अछि। बैंक में 7 लाख रुपया अछि। अर्थ मंत्री युवराज खतिवड़ा संग काठमांडू, भक्तपुर, झापा आ दोलखा में जमीन, 1 कार आ 10 भरि सोन रहल अछि। हुनकर बैंक में 1 करोड़ से बेसी रुपया अछि। गृह मंत्री रामबहादुर थापा बादल संग बैंक में 3 लाख रुपया आ 6 भरि सोन अछि। परराष्ट्र मंत्री प्रदीप ज्ञवाली संग काठमांडू संकमोल में कन्या के नाम में घर आ 2 भरि सोन रहल अछि। अपना संग 25 पुस्तक रहल ओ संपत्ति विवरण में लिखने छथि। ऊर्जा मंत्री वर्षमान पुन संग रोलपा में 1 घर, 25 भरि सोन तथा बैंक में 3.5 लाख रुपया अछि। शिक्षा विज्ञान तथा प्रविधि मंत्री गिरिराजमणि पोखरेल मोहतरी में 1 घर आ बैंक में 3,67,000 रुपया अछि। उद्योग वाणिज्य तथा आपूर्ति मंत्री मातृका प्रसाद यादव संग सिरहा आ धनुषा में क 2 घर, धनुषा आ ललितपुर में जमीन आ 16 भरि सोन अछि। भौतिक पूर्वाधार तथा यातायात मंत्री रघुवीर महासेठक धनुषा आ ललितपुर में कन्या के नाम में घर, सिंधुली, ललितपुर आ धनुषा में जमीन आ बैंक में 72 लाख रुपया अछि। हुनका संग 52 भरि सोन सेहो रहल अछि। श्रम तथा रोजगार मंत्री गोकर्ण विष्ट संग काठमांडू आ गुल्मी में क 2 घर आ 7 भरि सोन अछि। वन तथा वातावरण मंत्री शक्ति बहादुर बस्नेत संग जाजरकोट में 1 घर आ 15 लाख रुपया अछि। खानेपानी मंत्री बीना मगर संग चितवन में पति प्रकाश आ साफ सीता दाहाल के नाम में 3 कट्ठा जमीन आ 5 भरि सोन अछि। कृषि भूमि तथा सहकारी मंत्री चक्रपाणी खनाल संग कपिलवस्तु रूपन्देही में 15 कट्ठा जमीन आ 6 भरि सोन अछि। संस्कृति पर्यटन तथा नागरिक उड्डयन मंत्री रविन्द्र अधिकारी कास्की आ काठमांडू में क 3 घर, कास्की में जमीन, 60 भरि सोन आ बैंक में 24,57,000 रुपया अछि। संघीय मामला तथा सामान्य प्रशासन मंत्री लालबाबू पंडित संग विराटनगर में घर आ सरलाही में जमीन अछि। अपना संग पुरान 1 साइकिल सेहो रहल ओ संपत्ति विवरण में लिखने छथि। महिला बाल बालिका तथा ज्येष्ठ नागरिक मंत्री थम्माया थापा संग म्याग्दी में जमीन, 1 भरि सोन आ बैंक में 15,000 रुपया अछि। केंद्र सरकार भौतिक पूर्वाधार तथा यातायात मंत्री रघुवीर महासेठ सबसँ धनी मंत्री बनल छथि। प्रधानमंत्री तथा मंत्रिपरिषद कार्यालय में काल्हि प्रधानमंत्री से मंत्री धरि संपत्ति विवरण बुझाओल गेल। संपत्ति विवरण बुझाबऽ बला सब में मंत्री महासेठ संग नगद आ जिनसी सबसँ बेसी देखल गेल अछि। मंत्री महासेठक बहुते संपत्ति कन्या जूली कुमारी महतो के नाम में रहल विवरण में लिखल अछि। महतो के नाम में धनुषा जनकपुर महानगरपालिका 9 में करीब 4200 वर्ग फीट में 2.5 तल्ला घर, हुनके नाम में ललितपुर महानगरपालिका 25 में 5800 वर्ग फीट में बनल 2.5 मंजिला घर रहल अछि। सगोल में धनुषा मिथिला बिहारी नगरपालिका 3 में 6500 वर्ग फीट में पैतृक संपत्ति सेहो रहल मंत्री महासेठ बतौने छथि। तहिना कन्या महतो के नाम में धनुषा क्षीरेश्वर नगरपालिका 8 बीघा जमीन रहल लिखल अछि। मंत्री महासेठक नाम में सिंधुली कमलामाई नगरपालिका ललितपुरक नखू आ धोबी घाट में जमीन रहल अछि। हुनकर नाम में धनुषा में 5 कट्ठा आ मिथिला बिहारी नगरपालिका में 1 बीघा 10 कट्ठा जमीन अछि। नगद 72 लाख सहित 27 भरि सोन दहेज से पाओल गेल 25 भरि चांदी, 1.5 किलो जवाहरात, औंठी, सिकड़ी लगायतक गर गहना रहल अछि। जवाहरात विदेशी मेहमान से प्राप्त भेल महासेठ लिखने छथि। जूली महतो के नाम में गुडविल फाइनेंस काठमांडू में 70,000 शेयर, एनवीपीएल प्राली में 37 करोड़, कॉर्पोरेट बैंक वीरगंज में 2 करोड़ 50 लाख, लक्ष्मी बैंक काठमांडू में 1 करोड़ 50 लाख, महिला अधिकार तथा विकास केंद्र में 50 लाख शेयर रहल अछि। महासेठ नवील बैंक दरबार मार्ग से 2 करोड़ रुपया ऋण लेने लिखल अछि। तहिना करीब 3 करोड़ रुपया ऋण स्वरूप बेर बेर क लेल गेल सेहो लिखल अछि। नवील माछापुछरे इन्वेस्टमेंट, एनआईसी एशिया आ एवरेस्ट बैंक में खाता रहल कहलो पर नगद नहीं लिखल अछि। अपन न्यूज में आपकी सुधर वेबसाइट विश्रामक बाद साउदीक जेल में रहल उमेश यादवक रिहा के लेल हेल्प मधेसी से 10 लाख रुपया हस्तांतरण, ब्लड मनी के रकम जमा भ चुकल जानकारी। 11 वर्षक बाद राजविराज विमानस्थल शुरू होबय जा रहल, बुध दिन परीक्षण उड़ान कयल गेल, किछु दिन में नियमित उड़ान। आ सरकार से राष्ट्रीय लैंगिक समानता नीति 2075 मस्यौदा तैयार, महिला हिंसा नहीं होबय देब सरकार सचेत रहल। विश्रामक बाद पुनः समाचार में स्वागत है। अब बाकी समाचार। मुख्यमंत्री लालबाबू राउत बाल बालिका के अधिकार सुनिश्चितताक लेल प्रदेश सरकार प्रतिबद्ध रहल बतौने छथि। सामाजिक विकास मंत्रालय काल्हि जनकपुर में केने बाल बालिका के अधिकार संबंधी प्रदेश स्तरीय कार्यक्रम में मुख्यमंत्री राउत एहन प्रतिबद्धता व्यक्त केलनि अछि। बाल बालिका देशक कर्णधार रहल कहैत ओ सरकार सब अधिकार सुनिश्चित नहि भेला धरि देश आ प्रदेश समृद्ध नहीं हो सकबाक सेहो बतौलनि। कार्यक्रम में सामाजिक विकास मंत्री नवल किशोर शाह बाल बालिका विकास आ हक हितक लेल नीति नियम आ बजट व्यवस्थापनक लेल विज्ञ सभक सहभागिता में कार्यक्रम कयल गेल बतौने छलथि। विज्ञ सब छै या जे ओहिसे संबंधित बाल विकास के या की कहै छै बालक बालिका के से संबंधित लोक सब छलै, जेना CDO सब छलै, ओ सब जिला अधिकारी के हैसियत से जिला के प्रमुख होइ छलै, तऽ ओकरो सबसे और जे छै विज्ञ सब सबके राय विचार बुझिके जे छै से कानून के निर्माण और ओकर आर्थिक व्यवस्थापन के व्यवस्था से समय होइके कारण जे छै अखन एकदम ठीक एप्रोप्रिएट समय में जे छै से हमसब ई बालक बालिका के संबंध में एकटा की कहै छै पूरे प्रदेश के विद्वान लोग के विज्ञ लोग के जे संबंधित निकाय छै ओहि संबंधित निकाय के जमा कऽ के जे छै हुनकर राय विचार बुझि रहल छै। संविधान बाल बालिका के अधिकार सुनिश्चित कयलो पर कार्यान्वयन पक्ष कमजोर रहलाक कारण से अपेक्षित उपलब्धि नहीं हासिल केने कहैत अगिला दिन में ऐन कानून प्रभावकारी कार्यान्वयन आनल बतौलनि। कार्यक्रम में प्रदेश सभा सदस्य रानी शर्मा तिवारी, मंत्री परिषदक प्रमुख सचिव हरिप्रसाद फुयाल, जिला समन्वय समिति सभापति रामदेव बनरैत, उपसभापति दीपक झा, जनकपुर धाम उपमहानगर पालिका उपमेयर रीता झा सहितक उपस्थिति छल। कार्यक्रम में केंद्रीय बाल कल्याण समिति कार्यकारी निर्देशक तारक धिताल बाल अधिकारक सम्मान संरक्षण आ परिपूर्ति के लेल प्रदेश सरकार विषयक कार्यपत्र प्रस्तुत केने छल त सामाजिक विकास मंत्रालय के सचिव डॉक्टर किरण रूपाखेती बाल अधिकारक संरक्षण आ प्रवर्धनक लेल भविष्य कार्य दिशा विषयक कार्यपत्र प्रस्तुत केने छलथि। सऊदी स्थित जेल में रहल उमेश यादवक रिहाई के लेल हेल्प मधेसी नामक संस्था से जमा कयल गेल 10 लाख रुपया बचाव अभियान के हस्तांतरण कयल गेल अछि। सऊदी में मृत्युदंडक सजाय भोगि रहल यादवक जीवन रक्षा के लेल हेल्प मधेसी जनकपुर चैप्टर जमा केने 10 लाख काल्हि मुख्यमंत्री लालबाबू राउत के ग्रोइंग नेपाल फाउंडेशन के अध्यक्ष सरोज राय के हस्तांतरण केलक अछि। एहि कार्यक्रम में यादव परिवारजन सेहो उपस्थित छलथि। कार्यक्रम में मुख्यमंत्री राउत उमेश यादवक जीवन रक्षा के लेल हेल्प मधेसी से कयल गेल सहयोगक प्रशंसा करैत अगिला दिन में सेहो समस्या में पड़ल पीड़ित सबके रक्षा के लेल सेहो एहन सहयोग करबाक अपेक्षा केलनि। ओ उमेश यादवक जीवन रक्षा के लेल प्रदेश सरकार से होबयवला हरेक सहयोग करऽ तैयार रहल प्रतिबद्धता सेहो जनौलनि। प्रदेश सरकार के तरफ से जो सहयोग होगा वो हम लोग अवश्य करेंगे, करना चाहिए। ये हमारी जो हमारे ही बीच में अगर हमारी कुछ कमी से हमारे ही बीच के कोई लोग अगर किसी किस्म के हमारी कमी कमजोरी हो जाए, उससे हम लोग ये नहीं किए वो नहीं किए कर कर पछताने वाला काम नहीं होना चाहिए। पाकिस्तानी नागरिक हत्या के आरोप में मृत्युदंड के सजाय भोगि रहल धनुषा के उमेश यादवक जीवन रक्षा के लेल ग्रोइंग नेपाल फाउंडेशन के अध्यक्ष सरोज रायक प्रयासक बाद मृतक के परिवार ब्लड मनी लऽ कऽ माफी देबाक सहमति जनौने छल। उमेशक जीवन रक्षा के लेल 30 लाख पाकिस्तानी रकम ब्लड मनी संकलन शुरू कयल गेल छल। एहि अभियान अंतर्गत एखन धरि 37,50,000 नेपाली रुपया जमा भऽ चुकल उमेश यादव बचाव अभियान के संयोजक सेहो रहल राय जनौने छथि। आब ओहि खाता में कोनो रकम नहीं जमा कर सेहो राय सब संग आग्रह केलनि अछि। कार्यक्रम में हेल्प मधेसी सऊदी चैप्टरक अध्यक्ष शिव यादव, जनकपुर चैप्टरक अध्यक्ष विनोद दास सहितक उपस्थिति छल। आंतरिक उड़ान सेवा बंद भेल 11 वर्षक बाद राजविराज विमानस्थल से परीक्षण उड़ान शुरू केलक अछि। राजविराज से 3 किलोमीटर दक्षिण विष्णुपुर गाउँपालिका में रहल विमानस्थल से काल्हि परीक्षण उड़ान केला संगहि जहाज चढ़ला पर सप्तरीवासी सब वर्षों के सपना पूरा होबय लागल अछि। श्री एयरलाइंसक 50 यात्री सीट क्षमता भेल CRJ 200 jet engine विमान परीक्षण उड़ान सफलतापूर्वक संपन्न केला बाद नियमित उड़ान से खुजल नेपाल नागरिक उड्डयन प्राधिकरण राजविराज विमानस्थल परियोजना प्रमुख राम इकबाल महतो बतौने छथि। परीक्षण उड़ान में सेफ्टी डिपार्टमेंटक कैप्टन DR Nirola आ प्रशिक्षक पायलट द्वय प्रज्वल अधिकारी आ राजेश श्रेष्ठ सहभागी भेल छलथि। पायलट श्रेष्ठ एहि विमानस्थल से नियमित हवाई सेवा के लेल कोनो समस्या नहीं देखल गेल प्रतिक्रिया देलनि अछि। परीक्षण उड़ान देख विमानस्थल में सर्वसाधारण सभक भीड़ लागल छल। नियमित उड़ानक लेल सेहो और किछु प्राविधिक विषय मिलाब बाकी रहला से किछु समय लगबाक परियोजना प्रमुख महतो कथन छनि। अनि पाइलटको कमेन्टले गर्दाखेरि एकदमै यस्तो एयरपोर्ट सबभन्दा राम्रो परीक्षण उडान भएको हो। अनि भोलि चाहिँ हाम्रो उद्घाटन समारोह छ। भोलिपछि केही 2-4 दिनपछि हामीले चाहिँ त्यो सिभिल फ्लाइटको लागि कार्यक्रम राख्ने भनेर एयरलाइन्ससँग रिक्वेस्ट गर्ने। विमानस्थलक निर्माण कार्य पूरा भऽ कऽ परीक्षण उड़ान सेहो पूरा भेला बाद स्थानीयवासी खुशी भेल छथि। सप्तरीवासीको लागि धेरै सुखद दिन यसलाई मैले मानेको छु। किन भन्दाखेरि केही बेर अगाडि श्री एयरलाइन्सको जहाजले भर्खरै सफलतापूर्वक परीक्षण उडान अहिले भरेको अवस्था छ र त्यो परीक्षण उडान एकदम सफल भएको छ र सप्तरीको राजविराज स्थित सप्तरी स्थित सगरमाथा अञ्चलमा भएका 6वटा जिल्लाहरू जो छ यसबाट भोलिका दिनमा लाभान्वित हुनेछ। सप्तरी स्थित सम्पूर्ण कार्यालयहरू, सङ्घ संस्थाहरू, प्रतिष्ठानहरू अनि औद्योगिक कारखानाका क्षेत्रहरू र व्यापारिक क्षेत्रहरूका जो व्यक्तित्वहरू हुनुहुन्छ, त्यहाँका प्रमुखजीहरू हुनुहुन्छ र सर्वसाधारण जनता, विद्यार्थी, वकिलहरू, प्राध्यापकहरू सबैले यसबाट भोलिका दिनमा उहाँहरूलाई ठुलो मात्रामा लाभ प्राप्त हुनेछ भन्ने मैले महसुस गरेको छु। 30,30,74,528 रुपया के लागत में कुल 1,500 मीटर लंबा तथा 30 मीटर चौड़ा धावन मार्ग, gravel pitching, taxi way, apron pitching भऽ कऽ आ मार्किंग करबाक काज पूरा भऽ चुकल अछि। मुदा टावर आ टर्मिनल भवनक किछु काज बाकी रहला से नियमित उड़ान में और 3-4 हफ्ता समय लागबाक महतो बतौने छथि। नियमित विमान सेवा सुचारू के लेल नागरिक उड्डयन प्राधिकरण प्राविधिक टोली आवश्यक यंत्र आ उपकरण जरानक लेल आबि चुकल आ धमाधम काज भऽ रहल अछि। 2016 साल में तत्कालीन उद्योग मंत्री गणेश मान सिंह से उद्घाटन कयल गेल राजविराज विमानस्थलक धावन मार्ग पक्की नहि भेला से बेर बेर सेवा बंद होइत आयल छल। पिछला बेर 2064 साल अगहन 2 गते से ई विमानस्थल से हवाई सेवा पूर्ण रूप में बंद रहल अछि। अपन न्यूज में पुनः से किछु देर व्यावसायिक विश्रामक बाद सरकार से राष्ट्रीय लैंगिक समानता नीति 2075 के मस्यौदा तैयार, महिला हिंसा नहीं होबय देबा सरकार सचेत रहल कथन। आ अमेरिकी राष्ट्रपति ट्रंप के न्यायाधीशक आदेश, ट्विटर आ फॉलोअर्स के ब्लॉक नहीं करू। विश्रामक बाद पुनः समाचार में स्वागत है। अब बाकी समाचार। सरकार राष्ट्रीय लैंगिक समानता नीति 2075 के मस्यौदा तैयार केलक अछि। महिला, बाल बालिका तथा ज्येष्ठ नागरिक मंत्री थम्माया थापा लैंगिक समानता मूलक राष्ट्रीय निर्माणक लेल सरकार राष्ट्रीय लैंगिक समानता नीति 2075 के मस्यौदा के नियमित रूप देने बतौली अछि। काल्हि सिंहदरबार स्थित अपन कार्यकक्ष में पत्रकार सम्मेलन क लैंगिक विभेद समाप्त करबाक लक्ष्य प्राप्ति के लेल सरकार से आवश्यक कानून निर्माणक काज में विलंब नहि कयल जेबा में स्पष्ट केलनि। मंत्री थापा महिला हिंसा नहीं होबय देबा सरकार सचेत रहल दावी सेहो केली अछि। महिला हिंसा जुन विभिन्न ढङ्गले त्यसमा पनि साना साना बालबालिकाहरू 2 वर्ष 3 वर्षका बालबालिकाहरूमाथि बलात्कार हुने, 70-80 वर्ष पुगेका चाहिँ वृद्धाहरूमाथि पनि बलात्कार हुने यस्ता खालका घटनाहरू पनि यो बिचमा घटे। त्यस्तै किसिमबाट बोक्सीको नाममा चाहिँ अन्धविश्वास, कुरूति, कुसंस्कारको रूपमा जुन बोक्सी भनेर चाहिँ कुट्ने पिट्ने खालका कामहरू पनि महिलाहरूमाथि भए र यो एउटा जघन्य अपराध यो बिचमा पनि घट्यो र यसको विरुद्धमा चाहिँ मन्त्रालयले केही न केही गर्नुपर्छ भन्ने हिसाबले पनि जुन कैलालीमा घट्यो घटना, जुन बोक्सी भनेर जुन राधिका चौधरीमाथि जुन घटना घट्यो, त्यस राधा चौधरी माथि जुन खालको जघन्य घटना भयो त्यसको घटना घटिसकेपछि मन्त्रालयको तर्फबाट एउटा समिति नै बनाएर हामीले त्यहाँ स्थलगत निरीक्षणको लागि स्थलगत रूपमा चाहिँ सम्बन्धित पीडित पक्षलाई भेटेर उहाँहरूको उपचार, उहाँहरूलाई चाहिँ कानुनी सहयोगदेखि लिएर चाहिँ मन्त्रालयले दिन सक्ने के के सुविधाहरू हुन सक्छ त्यो कुराहरूमा र त्यहाँको प्रशासन, नागरिक समाज, त्यहाँको स्थानीय जनतासँग भेटघाट गरेर त्यहाँको समस्याहरूको बारेमा बुझ्ने खालको काम पनि हामीले गऱ्यौँ। मंत्री थापा अपांगता भेल व्यक्ति के अधिकार संबंधी 10 वर्षक राष्ट्रीय नीति सेहो तैयार कयल गेल बतौली अछि। स्थानीय तह सँ महिला हिंसा समाप्त कर आवश्यक अभिमुखीकरण कार्यक्रम सेहो संचालन में आनल गेल अछि। मंत्री थापा हिंसा पीड़ित महिला सभक पुनर्स्थापनाक लेल काठमांडू में मंगला साहना पुनर्स्थापना केंद्र संचालन में आनने सेहो बतौली। मंत्रालय ज्येष्ठ नागरिक सब प्रति सम्मानपूर्वक भावना विकास कर 75 जिला में 225टा विद्यालय अंतरपुस्ता ज्ञान हस्तांतरण कार्यक्रम सेहो संचालन कयल गेल अछि। मंत्री थापा अपने जनता के इच्छा अनुसार काज करब प्रतिबद्ध रहल सेहो बतौली। मंत्रालय अखन धरि कार्य प्रगति विवरण सार्वजनिक करैत ओ एकल महिला क्षमता अभिवृद्धि कार्यक्रम के सेहो उच्च प्राथमिकता देल गेल स्मरण करली अछि। आब अंतर्राष्ट्रीय समाचार। अमेरिकी राष्ट्रपति डोनाल्ड ट्रंप के ट्विटर प्रयोगकर्ता ब्लॉक नहीं कर न्यायाधीश आदेश देने छथि। राष्ट्रपति ट्रंप 7 ट्विटर प्रयोगकर्ता के ब्लॉक कर संगे हुनकर सबके तरफ से डिनाइड फर्स्ट अमेंडमेंट इंस्टीट्यूट अदालत में मुद्दा दर्ता करने छल। अभिव्यक्ति स्वतंत्रता पर ट्रंप आ व्हाइट हाउस से लगाम लगेने कहि कऽ दायर मुद्दा में अदालत एहन आदेश देलक अछि। विचारे के आधार में ब्लॉक करनाइ नाजायज भेला से कदम सरियाबऽ न्यायाधीश कहने छथि। जिला अदालत के न्यायाधीश नमी राइस बुचवाल्ड ट्रंप के अभिव्यक्ति के गलत कहने छथि। अकाउंट के ब्लॉक कर के पहुंच देवा के अभिव्यक्ति स्वतंत्रता ऊपर के उल्लंघन होबय के तर्क केने छथि। सामाजिक संजाल जनता के मंच के रूप में अनुमोदित भेल अछि, ताहिसँ संपूर्ण अमेरिकी नागरिक के अपन विचार सब व्यक्त कर स्वतंत्रता छोड़ि दियौ, न्यायाधीश ट्रंप आदेश दैत कहने छथि। न्यायाधीश एहन आदेश देलाक बाद ट्रंप आ व्हाइट हाउस प्रशासन अखन धरि कोनो प्रतिक्रिया नहि जनौने अछि। आप खेल समाचार। करीब 31 वर्षक अंतराल के बाद जनकपुर में हैंडबॉल प्रतियोगिता होबय लागल अछि। 2044 साल में जनकपुर में क्षेत्रीय स्तर के प्रतियोगिता भेल में ज्येष्ठ 15 गते से लऽ कऽ 18 गते धरि 4 दिन जनकपुर धाम में राष्ट्रीय स्तर के महिला हैंडबॉल प्रतियोगिता के आयोजना होबय जा रहल जिला हैंडबॉल संघ धनुषा पत्रकार सम्मेलन के आयोजना कऽ जानकारी करौने अछि। चाहे जनकपुर अञ्चलको टिमबाट होस्, विभागीय टिमहरूलाई समेत पछाडि पारेर जनकपुर ह्यान्डबल, धनुषा ह्यान्डबल अग्रणी पङ्क्तिमा गएको इतिहास हाम्रो सामुन्ने छ। तर 40 र 44 को पश्चात धनुषाबाट बिस्तारै ह्यान्डबल लोपनु हुने अवस्थामा गइरहेको छ। हामी सबै त्यो हामी सबैको सामुन्ने छ र यो प्रयासले आशा छ र एउटा विश्वास पनि भोलिका दिनमा यही भूमिबाट, यही हाम्रो क्षेत्रबाट ह्यान्डबलका खेलाडी साथीहरूलाई हामी अगाडि ल्याउन सक्छौँ। जो भित्र लुकेका प्रतिभाहरू छ त्यसलाई हामी प्रस्फुटन गर्न सक्छौँ र खेलकुद मैदान। प्रथम राष्ट्रीय महिला हैंडबॉल प्रतियोगिता 2075 नामांकन कयल गेल। ई प्रतियोगिता में 5 विकास क्षेत्र से 5 विभागीय टोली, त्रिभुवन आर्मी क्लब आ सशस्त्र प्रहरी आयोजक प्रदेश नंबर 2 के टीम का कुल 8 टीम के प्रतियोगिता में सहभागिता रहत संघ के अध्यक्ष विमलेश सिंह बतौने छथि। प्रतियोगिता में प्रथम होबयवला टीम के 51, दोसर होबयवला टीम के 31 आ तेसर होबयवला टीम के 21,000 नकद सहित ट्रॉफी प्रदान कयल जायत। हैंडबॉल प्रतियोगिता के ई पुरस्कार राशि अखन धरि के सर्वाधिक रहल दावी कयल गेल अछि। प्रतियोगिता में कुल 24,30,000 खर्च हेबाक सेहो जनायल गेल अछि। प्रतियोगिता के संयोजक में सरोज मिश्र के चयनित कयल गेल अछि। अंत में हेडलाइंस पुनः एक बेर। जनकपुर महानगरपालिका में आग लगी, लाखों के क्षति। सरकारक नीति तथा कार्यक्रम में 6टा संशोधन प्रस्ताव पेश, कांग्रेस फोरम आ राजपा से संशोधन प्रस्ताव। प्रधानमंत्री आ मंत्री सबसे संपत्ति विवरण सार्वजनिक, मंत्री रघुवीर महासेठ सबसे धनी मंत्री। 11 वर्षक बाद राजविराज विमानस्थल में शुरू भेल बुध दिन परीक्षण उड़ान कयल गेल, किछु दिन में नियमित उड़ान हैत। आ ट्विटर फॉलोअर्स के ब्लॉक नहीं करा अमेरिकी राष्ट्रपति ट्रंप के न्यायाधीशक आदेश। व्यस्त अपन न्यूज एहिठाम सम्पन्न होइत अछि। पल पल खबर तेज नजर देखैत रहब अपन टीवी। नमस्कार।